Welcome back, myself Shyam Yadav, content creator, digital influencer and direct seller. स्वागत करै छी आइके व्हाइट बोर्ड सेशनमे, किएकि व्हाइट बोर्ड सेशन हमरा अहाँके एहि दुआरे जरूरी रहै छै किए हम अहाँ प्रोडक्टिव हेबै। यदि अहाँ सेल्स करि रहल छियै तऽ केनाहु अहाँ सेल्समे ज्यादा प्रोडक्टिव हेबै, अहाँ स्टडी करि रहल छियै तऽ केनाहु स्टडीमे ज्यादा प्रोडक्टिव हेबै, अहाँ यदि कोनो वर्क करि रहल छियै तऽ ओहि वर्कमे केनाहु कऽ प्रोग्रेस पाबबै। एहिके लागि हम अहाँके स्वागत करै छी व्हाइट बोर्ड सेशनमे, जकर हम अहाँ 9 स्टेप बुझबै आओर 9 स्टेपके हम अहाँ फ्लो करि कऽ अपन प्रोडक्टिविटीके इंक्रीज करबै, अपन प्रोडक्टिविटीमे एकटा चार चाँद आनबै। कथी लए तऽ हमरा अहाँके नॉर्मल लाइफ जीना नहि छै, हमरा अहाँके एबनॉर्मल लाइफ जीना छै, आओर एबनॉर्मल लाइफके जियैके लागि हम अहाँ प्रत्येक दिन किछु ने किछु सीखै छियै। आओर आइके व्हाइट बोर्ड सेशनके टॉपिक हमरा अहाँके छी हाउ टू बिकम प्रोडक्टिव। देखियौ, सबसँ पहिले हम अहाँ प्रोडक्टिव केना बनबै ओहिसँ रिलेटेड आइके सेशन रहतै। एकदम फोकस भए कऽ, एकदम डेडिकेट भए कऽ, एकदम कॉन्सेंट्रेट भए कऽ कॉपी आओर डॉट पेन के साथ अहाँ जरूरी वीडियोके देखब, हर एक चीजके नोट करैत जायब, किएकि हमरा अहाँके इन्फॉर्मेशनसँ किछु नहि होइ छै, इम्प्लीमेंटेशनसँ किछु होइ छै। तऽ यदि जीवन बदलना छै तऽ इन्फॉर्मेशनसँ किछु नहि हेतै, इम्प्लीमेंट करऽ पड़तै, ओकरा नोट करऽ पड़तै आओर बिहेवमे लागू करऽ पड़तै। अहाँके टाइम वेस्ट नहि करि कऽ डायरेक्ट चलै छी टॉपिक पर। पहिला नंबरके टॉपिक हमरा अहाँके की छै, इस्टाब्लिश अ मॉर्निंग रूटीन, मतलब इस्टाब्लिश अ मॉर्निंग रूटीन। देखियौ, हम अहाँ दुईटा तरीकासँ जिंदगी जी सकै छियै, एकटा रूटीन बना कऽ, एकटा रूटीन नहि बना कऽ। तऽ यदि रूटीन कोनो चीजके नहि बनल रहतै तऽ हम अहाँ सक्सेस नहि भए सकबै। फॉर एग्जाम्पल, अहाँ बस स्टैंड पर छियै आओर बस स्टैंड पर अहाँके ई बात पता नहि छै अहाँके जाना कतऽ छै, बस एतै जेतै एतै जेतै, लेकिन अहाँ ओतैके ओतै रहबै। लाइक that हमरो अहाँके लाइफमे रूटीन रहै छै, तऽ रूटीन ई चीज बताबैत रहै छै अहाँके करना की छै। यदि हमरा अहाँके ई पता रहतै जे हमरा करना की छै, आसानसँ करि पाबबै। ताहि दुआरे मॉर्निंग सुति कऽ उठबै, सबसँ पहिले की करबै, अपन डेली रूटीन क्रिएट करबै। नंबर 2, सेकेंड प्रोसेस हमरा अहाँके की कहै छै, create your to do list. देखियौ, मॉर्निंग शेड्यूल अहाँ क्रिएट कर लेलियै, बहुत बढ़िआँ। आब दोसर नंबर के बात की आबै छै, create to do list. Whole day अहाँ जे करबै तऽ की की करबै, वन बाय वन अहाँके नोटमे रहबाक चाही, कियाकि अहाँके 3टा काम करना छै तऽ सबसँ ज्यादा जरूरी मतलब अर्जेंट कोन छै ओकरा सबसँ टॉपमे राखू, जे इम्पोर्टेंट छै ओकरा बीचमे राखू, जे लेस इम्पोर्टेंट छै ओकरा नीचामे राखू। आओर जब रातिके सुतऽ लगबै तखनी अहाँ एकदा रिव्यू करब जे आइके टू do list हमर कम्प्लीट रूपमे फोकस भेल छै कि नहि भेल छै। यदि नहि भेल छै तऽ किए नहि भेल छै, भेल छै एहिमे की की इम्प्रूव करऽ पड़तै, एकदम बढ़िआँसँ ट्रैक राखि सकबै। यदि अहाँके पास ट्रैक रहतै, अहाँके कामयाबी अहाँके हाथमे रहतै। If you have know your track you get the best result, if you don't know you have a track then you become a failure. ताहि दुआरे हमरा अहाँके फेलियरसँ बचना छै तऽ हमरा अहाँके कीप इन ट्रैक, हरेक क्षण हम अहाँ ट्रैकमे रहबै आओर ट्रैकके रिकॉर्ड करैत रहबै। थर्ड प्रोसेसके बारेमे हम अहाँ बुझै लए जा रहल छियै। थर्ड प्रोसेस हमरा अहाँके कथी कहै छै, ब्लॉक your calendar. देखियौ, बहुते आदमी डेटो नहि पता रहै छै। कथी लए डेट पता नहि रहै छै, टाइम आबै छै जाइ छै, टाइम आबै छै जाइ छै, ओ एकटा पंक्चुअल छै, एतै जेबे करतै, लेकिन आदमी ओकरा ट्रैक नहि करि पाबै छै। बहुतो आदमी कैलेंडर मोबाइलमे मात्र राखने रहै छै, आओर वही कैलेंडर मोबाइलेमे यऽ तऽ ओकरा ब्लॉक करिके राखू। हमरा 3टा काम करना छै तऽ ई टाइम हमर ब्लॉक छै, एहिमे यदि कोइ भी आदमी हमरासँ टाइमो मांगतै तऽ no I am not a free, ई बात अहाँके कहऽ पड़तै। यदि ई बात अहाँ कहबै ओकर बादे ओकरो महसूस हेतै he is a busy, because यदि अहाँ एवेलेबल हरदम रहबै तऽ ओहि चीजके वैल्यू नहि छै। दुनियाके जते भी कामयाब व्यक्ति छै हर कोइ की छै तऽ बिजी छै, ओकर कैलेंडर की छै तऽ ब्लॉक छै। यदि अहाँ ओहि कैटेगरीमे पड़ै लए चाहै छियै तऽ अहाँ अपन कैटेगरीके लागि, अपन कामयाबीके लागि कैलेंडरके ब्लॉक करनाइ स्टार्ट करि दियौ, आओर फिक्स टाइम जाहिमे अहाँ काम करि रहल छियै ओ टाइम ककरो नहि देबै, फ्री टाइम रहतै तऽ दोसरके साथ अहाँ शेयर आरामसँ करि लै छियै। नेक्स्ट स्टेप हम अहाँ बुझै छियै जकर नाम छियै हमरा अहाँके रिस्पॉन्ड क्विकली। देखियौ, कते आदमी प्लान बनबै छै आओर ओकरा करबै बादमे, प्लान बनबै छै करबै बादमे, ई पॉसिबल नहि छै। एहि दुआरे पॉसिबल नहि छै कियाकि अहाँ आइ जे प्लान बनेलियै एहि सिचुएशनके प्लान बनेलियै, ताहि दुआरे क्विक करऽ पड़ै छै, ओहि चीजके ओकरा रिस्पॉन्ड करऽ पड़ै छै जल्दसँ जल्द, ओकरा राइट now right here तुरंत के तुरंत कर लिए पड़ै छै। Because एहि सिचुएशन के लागि और अखन के लागि अहाँके उ प्लान अनुकूल छै और एकरा काल्हि पर टालबै काल्हि कहियो आबै नहि छै। ताहि दुआरे हम अहाँ जे प्लान बनेलियै ओकरा क्विक रिस्पॉन्ड करैके आदत बना लेबै। जब हम अहाँ क्विक रिस्पॉन्ड करैके आदत बना लै छियै तऽ हमरा अहाँके लेजीनेस अपने आप की भऽ जाइ छै, ध्वस्त भऽ जाइ छै, खतम भऽ जाइ छै, डिस्ट्रॉय भऽ जाइ छै। और लेजी हमरा अहाँके एते बड़का शत्रु छियै जे हमरा अहाँके खतम पारि दै छै। अहाँके एकटा बात पता हेतै, फलामके it means आयरनके दोसर कोनो चीज ने खतम करि पाबै छै, लेकिन ओकरे डस्ट मटेरियल जे रहै छै ओकरा खतम पारि दै छै। और आदमियोके सक्सेस होइसँ कोइ ने रोकि सकै छै, यदि रोकि सकै छै तऽ ओकर लेजीनेस मात्र रोकि सकै छै। तऽ एहि दुआरे एहि लेजीनेसके खतम करैके लागि क्विक रिस्पॉन्ड वाला एटीट्यूड राखबै, जे करना छै आइ करना छै, जे करना छै अभी करना छै। ई चीज जब अहाँ करऽ लगबै तऽ आसानसँ जे टू do लिस्टमे अहाँके वर्क छै, जे कैलेंडर अहाँके ब्लॉक छै, ओहि अनुसारके अहाँ एक्शन लैत रहबै। नेक्स्ट स्टेप पर चलै छी। नेक्स्ट स्टेपके नाम छै measure your result not your time. Lots of आदमी एतऽ फँसि जाइ छै, आदमी टाइमके मेजर करैत रहै छै। देखियौ, टाइमके मेजर करनाइ जरूरी नहि छै, और यदि टाइमके मेजरो करबै तऽ ओहिके लागि विभिन्न इक्विपमेंट छै, वाच छै, जकरा टाइम मेजर करै छै और टाइमके मेजर करै छै। लेकिन हम अहाँ टाइमके मेजर करके की हेतै, अहाँके ओहि टाइममे अहाँके रिजल्ट मेजर भेलै कि नहि एहिपर ज्यादा फोकस करू। Because अहाँके रिजल्टे अहाँके कामयाब बनेतै और अहाँके रिजल्टे अहाँके नाकामयाब बनेतै। तऽ यदि कामयाब बनना छै तऽ हरेक टाइम जे अनुसार अहाँ प्लान करने रहियै ओहि अनुसार अहाँके रिजल्ट आबि रहल छै कि नहि, आओर नहि आबि रहल छै तऽ एकर कारण की छियै। Because दुनिआँसँ अहाँ कारण पुछबै, दुनिआँ कारण बता कऽ नहि देत। कियाकि यदि अहाँके पास प्रॉब्लम छै तऽ प्रॉब्लम की छै ई बात जबे बतेबै बढ़िआँसँ ओकर बादे ओकर सोल्यूशन निकलि कऽ एतै। ताहि दुआरे एहि चीजके एकदम बेस्ट तरीकासँ फोकस करबै, measure your result not your time. मतलब टाइमके मेजरे नहि करना छै, because एते पंक्चुअल छै, अहाँ सुतल रहू तबो ई जगि जेबे करै छै, अहाँ जगल रहू तबो ई अस्ता जेबे करै छै। ताहि दुआरे एकरा मेजर करिके की करबै, तऽ यूनिवर्सल ट्रूथ छियै, मॉर्निंग छै तऽ नाइट हेबे करतै, नाइट छै तऽ मॉर्निंग हेबे करतै। लेकिन मॉर्निंगमे अहाँके काम स्टार्ट भेलै आओर नाइट गेलै तऽ ओ काम कम्प्लीट भेलै कि नहि भेलै, ई चीजके मेजर करनाइ बेहद जरूरी छै। ताहि दुआरे सबसँ ज्यादा फोकस अहाँ एहि चीज पर करबै, measure your result not your time. Next step पर लऽ कऽ चलै छी, जकरा हमरा अहाँ कहै छै इम्प्रूव your communication skill. देखियौ, यदि अहाँ अकेला काम करबै, 8 घंटा काम करबै, ओतने काम करि पाबबै, लेकिन 10 कोइके काम करेबै, 8 घंटा नहि 4 घंटाके काम करेबै, 40 घंटा काम हेतै। और ई चीज पॉसिबल कतऽसँ छै, जब अहाँके कम्युनिकेशन बेस्ड छै, अहाँ दोसर जरा बिहेव बेस्ड करि सकै छियै। एहि चीजसँ पॉसिबल तबे छै जब अहाँके कम्युनिकेशन स्किल बढ़िआँ छै। तऽ कम्युनिकेशन स्किल पर प्रत्येक दिन कुछ न कुछ निखार आनैत रहब, और कम्युनिकेशन जब अहाँके एकदम बेस्ट भऽ जेतै तऽ दुनिआके कोनो भी काम छै ओ अहाँके लागि पॉसिबल रहतै। चलै छै नेक्स्ट स्टेप, जकर नाम छै मेक your meeting practical. देखियौ, बहुते आदमी ई शेड्यूल सबके फ्लो करैत रहै छै, लेकिन तबो कहै छै हमरामे प्रोडक्टिविटी नहि आबि रहल छै, हमर रिजल्टमे इम्प्रूवमेंट नहि आबि रहल छै। एकर कारण की होइ छै, ओ बहुतो मीटिंग तऽ करै छै, लेकिन मीटिंग थियोरिटिकल बेसिसमे करै छै, प्लान बनबै छै, एक्शन नहि लै छै। कते आदमी टीम क्रिएट करै छै आओर टीम वर्क नहि करै छै। टीममे डेडिकेशनके लागि मीटिंग बैठेने रहै छै, लेकिन ओ डेडिकेशने नहि रहै छै। 3 बजेके मीटिंग 5 बजे जाकऽ खतम होइ छै, 5 बजे स्टार्टे होइ छै, माफ करब, 5 बजे स्टार्टे होइ छै, 7 बजे खतम होइ छै। मतलब अहाँ जते भी मीटिंग करि रहल छी ओकरा टोटल प्रैक्टिकल करब। आइ 3टा एक्शन लेलियै, शाममे तीनू कम्प्लीट करना छै। यदि कम्प्लीट कर लियै ओकर बाद मात्र मीटिंगके अर्थ रहलै, विदाउट अहाँके टाइम वेस्टेज छै। तऽ जते भी मीटिंग करब टोटल प्रैक्टिकल करब, और प्रैक्टिकल मीटिंग हमरा अहाँके रिजल्ट ओरिएंटेड होइ छै। और जब हमरा अहाँके रिजल्ट आबऽ लगै छै तऽ हम अहाँ अपन लाइफमे बिस्तारे बिस्तारे स्टेप बाय स्टेप की करै छियै, ग्रो करै छियै। और हमरा अहाँके मेन डेस्टिनेशन फाइनल गोलो तऽ छियै जे आइ एहि स्टेपमे छियै तऽ आबैवला दिनमे एहि स्टेपमे रहना चाही। Why? Because लाइफमे कामयाबी बेहद जरूरी छै। नेक्स्ट स्टेप मूव करै छी, जकर नाम छै focus on one task at a time. देखियौ, बहुत बेस्ट बात कहना छै। हमरा अहाँके एहिसँ पहिलुका वीडियो जरूर देखने हेबै, जाहिमे हमरा अहाँके मॉर्निंग शेड्यूलके एकटा बात करल गेल छै मेडिटेशन, जतऽसँ हमरा अहाँके कॉन्सेंट्रेट होइ छै, कियाकि सक्सेसफुल व्यक्ति अपन वर्क पर फुल कॉन्सेंट्रेट रहै छै, फुल फोकस रहै छै। कथी लए फुल फोकस रहै छै? एकर मेन कारण की छै, ओ एकटा कामके एकटा टाइममे मात्र कम्प्लीट करै छै, ओकर बाद दोसर काम करै छै। बहुतो आदमी आइ असफल रहै छै, कथी लए? तऽ ओही टाइममे ओ पढ़बो करतै, ओही टाइममे साइडमे म्यूजिक लगाके गीतो सुनतै। आब देखियौ, ओ व्यक्ति पढ़ि रहल छै कि गीत सुनि रहल छै? नहि ओ बढ़िआँसँ पढ़ि रहल छै, नहि बढ़िआँसँ गीत सुनि रहल छै। यदि गीते सुनना छै तऽ कॉपीके साइड करि दियौ, आरामसँ गीत सुनि लियौ। यदि पढ़ना छै, मोबाइलके साइड करि दियौ, आरामसँ पढ़ि लियौ। तऽ एकटा टाइममे यदि एकटा काम करैके हैबिट बना लेबै तऽ हमरा अहाँके जते भी नॉन प्रोडक्टिव वर्क छै ओ बिस्तारे बिस्तारे साइड लागि जेतै। लेकिन याद करब, एक दिनमे ई नहि हैत, बिस्तारे बिस्तारे एकरा इम्प्लीमेंट करैत जेबै, एकरा बिस्तारे बिस्तारे अपन जीवनमे उतारैत जेबै, व्यवहारमे उतारैत जेबै, तऽ हरेक चीज बिस्तारे बिस्तारे चेंजेज होइत जेतै। नेक्स्ट स्टेप जम्प करै छी और हमरा अहाँके सेशनके फाइनल स्टेप, जकरा कहै छै इम्प्लीमेंट रिस्क मैनेजमेंट सिस्टम। देखियौ, हम अहाँ कोनो भी चीज करै छियै, चाहे ओ छोटा करै छियै या बड़ा करै छियै, ओहिमे रिस्क रहनाइ 100% स्वाभाविक छै। Because एते दिन नहि करने रहियै, आब करि रहल छियै तऽ रिस्क एतै। एकर एग्जाम्पल बुझू, हम अहाँ साइकिल चलबै छियै ओतौ रिस्क छै, बाइक चलबै छियै ओतौ रिस्क छै, कार पर चढ़ै छियै ओतौ रिस्क छै, हम अहाँ पढ़ै छियै ओतौ रिस्क छै, हरेक जगह रिस्क छै। मतलब जे भी चीज हम अहाँ नया करै छियै रिस्क छै। तऽ रिस्क के हैंडल करैके लागि रिस्क मैनेजमेंट बेहद जरूरी छै। और रिस्क मैनेजमेंट के टोटल सीक्वेंस और सीरीज की तरह वन बाय वन वीडियो अहाँ चाहैत हेबै तऽ अहाँ कमेंट सेशन में जरूर करब। बहुत पावरफुल, जब हम अहाँ ई चीज रिस्क मैनेजमेंट के सिस्टम के टेक्निक जब बुझै छियै तऽ हमर अहाँके लाइफ में जते भी रिस्क छै ओ रिस्क जस्ट कॉन्सेप्ट छियै, ओकरा अपन माइंड सेटसँ एकदम चुटकीमे समाप्त करि सकबै। Because दुनियामे जे भी प्रॉब्लम छै ओकर सॉल्यूशन छै, अहाँके खोजनाइ मात्र जरूरी छै। और यदि खोजै लए चाहबै तऽ नीचामे कमेंट जरूर करब, ई चैनलके सब्सक्राइब करब, नोटिफिकेशन बेलके दबा देब, जाहिसँ कोनो भी वीडियो अपलोड हेतै तऽ सबसँ पहिले वीडियो अहाँ तक पुगि जेतै। और एते गहिराइसँ एते डेडिकेट भऽ कऽ ई पूरा सेशन अहाँ लै छियै, एहिके लागि बहुत बहुत धन्यवाद। एहिनो निरंतर कामयाब होइत रहू, निरंतर इम्प्लीमेंट करैत रहू और लाइफके नामे कामयाब बनबैत रहू। वंस अगेन बहुत बहुत धन्यवाद।